बहुत दिन के बाद आइ भोज खा रहल छी, संगे खा रहल छी। ओहि बेर संगे खेने रही। करीब 20 दिन पर भोज भेला, एते दिन ककरोल में गैप नहीं हेबाक। मालदह आम तऽ सबमे ब्रांडिंग कयल छै। असम के आम छै बुझाइया। कतऽ के आम छौ? असम के। ई आम किया केना बुझै छी असम के? हँ, हम कहै छी ने। ना, दही के अहाँके छलैया डिमांड में, दही आबि गेल। आ मिथिला के सबसँ नीक भोज चूड़ा दही। रहऽ दियौ, रहऽ दियौ, बस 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 बस। दही गरबैया अपने भी रहल छथिन। देखियौ, जान पर सब करै, सब अहाँके देह छिपै छै, देखियौ। पाते खरीदऽ में बोखार लागि जाइ छै, तऽ ओहि पर में खाना की देतै कपार? की कहलियै? की पाते खरीदऽ में बोखार लागि जाइ। शहर के आदमी के? शहर के आदमी। आ गाम के आदमी के? गाँव के आदमी के तऽ बाते जुदा छै। तऽ पात पर में तते सजा दै छै जे खाइत रहू। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ बहुत दिन बाद एलैए नोत, आ नोत छै चूड़ा दहीके। तऽ जहन बिझो हेतै, नोत हेतै, तऽ चलब। बहुत समयके बाद हम पैरे नोत खाय लए जा रहल छी, नहि तऽ बाइक या गाड़ी यूज करै छियै। नोत छै ओहि कात भीड़ पर जायके छै। पहिल तोड़मे विलम्ब भऽ गेल, दोसर तोड़मे पहुँचलहुँ। दोसर तोड़मे पहुँचलहुँ हँ। देखियौ, विलम्ब छी, उठऽ दियौ ने हिनका सबके, तकर बादे भोजन हेतै। की कुन्दन, आइ दोसरे तोड़मे मजा एतै? आइ हम विलम्ब छी, तोरे दुआरे विलम्ब भेल। रसगुल्ला, आइ रसगुल्ला तोरा टाइटमे खाय पड़तौ, तहने वीडियो सक्सेस करतै। कोनो बात नहि। इंस्टाग्राम के रील हेबाक चाही, तते हेबाक चाही। हँ, इम्हर चलि रहल छै, इम्हर चलि रहल छै, चलि रहल छै इम्हर। चली, सागर भैया बारिक में छथि। अरे, आग्रह पर आग्रह। चमन भाई, आइ भोजन संगे करे के छै, तें हम लेट से एलहुँ हैं। हम अहाँ बड गर्मी है, बोलो ना। भोजन करबै ने संगे, हम अहाँ, कुंदन बाबू, ई सब सब गोटा? कुंदन जी के संग में बैसे। अहाँ नहि बैठबै? हिनका मालदह पर देखबै कते मालदह। कते इंजन मजबूत छै। उमर खाइते छै, खाइते छै उमर। हे हे, खाइते छै उमर। बैसाउ, बैसाउ, खाइते छै। बैसैयो ला धरफड़ायल, उठैयो ला धरफड़ायल। उमर खाइते छै। ओ सब my गे, उठल आदमी के बैसा देलकै। बिछान जे छै से भूत लऽ कऽ नहि जाय। ए, के खाइ छै? आ उठि जा, उठि जा, आब उठि जा, भऽ गेलै। बाप रे बाप, मारि भऽ जेतै एनामे। उठू, उठू आब। उमरो हौवे, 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 हे, उमरो वएह भेलै, उमरो वएह भेलै। उमर खाइते छै। चल, सब उठि गेलै। ई ई ई सब जे ई सब जे जा रहल छथि, हमरा बड़ मोन खुश होइ छै। जेता तहन ने हम बैसब। जल्दी जाउ। ओकरा पेट देखै छै। जे सब खेललहुँ हैं, ओ सब निकलू आब, अपन अपन घर जाउ। रसगुल्ला मुँह छलै, ओ मुतनाइ बंद हो गेलै। कहाँ आया? देखबै my गे, ई गामक सार हिनका देह पर दै छै। सबटा कलयुग के जोर से असर लाग ने। छै। जोर से, जोर से, तहन ने लाग ने। ना बा। हम नहि खाब। मारे के छै सार। नहि नहि नहि, मारियो दो बागर साथ। लाग ने आधा तू। भागि जायत, अखने पकड़ि के लाओ। आधा लही ने। आब देखी, मार के देखी। भागि गेल। देखी, देखली? भागि गेल, आवाज। फिर तोर में सब खा के कम कऽ देलकै ने। मालदह छै ने, सब कार्बाइड पर पाकल छै। एहिमे यौ हमरा भेल जे पहिल तोर वाला सबटा खा गेलै, तऽ बच। देखियौ, मालदह आम तऽ सबमे ब्रांडिंग कयल छै। सब लोकल नहि है एकोटा। सब अहाँके किने एलै वाला इम्हर, मतलब कलम वाला नहि है, बाहरे वाला किनल। सब कार्बाइड पर हैत। यौ, पता है, असम के आम छै बुझाइया। कतऽ के आम छौ? असम के। ई आम किया केना बुझै छी असम के? हँ, हम कहै छी ने। नाक पचकल छै। हँ। सब कार्बाइड वाला छौ, ओरिजिनल नहि छौ। ओरिजिनल आइ चलानी आम। आइ तोरे मेन परीक्षा छौ रसगुल्ला खाय में। चलानी आम है, ओरिजिनल नहीं है। हँ। ओरिजिनल आम मिले नहीं सकैया। आमो खेबै। स्टिकर जे चिपका देलकै, जेना मानि लो की नाम छै, मुकेश अंबानी के फैक्ट्री से आयल रहै। स्टिकर वाला हेवी देलकै मगर। आम साहेब हेवी। हँ, स्पीकर मुकेश। या देखियौ, आब अहाँके ई जे छै, गाँव घरमे एकरो एकटा अथी मानल जाइ छै, मतलब पुण्य कमायल जाइ छै। भेलै। अहाँ अहाँ अपन पूर्वज जे अहाँके जिनकर देहांत भऽ गेल छनि, अगर हुनकर अथी उठबै छियै आँटि, तऽ ओ पुण्य मानल जाइ छै। ई सब पुण्य कमा रहल छै। ई अपन मिथिलाके परम्परा छै जे ई पुण्य भेलै, ई पुण्य कमेनाइ भेल। एतऽ आँटि उठेनाइ नहि कहल जाइ छै, एकरा पुण्य कमेनाइ कहल जाइ छै। ई बहुत गोटाके जानकारी नहि हैत। लगाओ आब बैसे के जोगाड़ भेलै बहुत काज। इम्हर पार्टी पॉलिटिक्स फसल छै, एकदम हेवी फसल छै। देखियौ प्रशांत किशोर बीजेपी, आ इम्हर खाय के व्यवस्था भऽ रहल छै। गर्मी में आइ तोरा एक बेर में रसगुल्ला खूब कऽ दिएबो। एकदम कस कऽ आइ हम ओही लए लऽ कऽ एलियौ। आइ एकरा वायरल करे के छै, आ जे नहि भेलौ खायल तऽ आइ तू पोखरि में डूबि कऽ मरि जइहे। पानिओ नहि छै पोखरि में। के वीडियो में देख लेने है? कतऽ खेने रहियै बेसी दिन यौ? भोज एहि बीचमे नहि भेलैया तैं बिसरा जाइए। हाँ हाँ हाँ, ठीक, अपना सब रही बैसल। तो ई जोड़ी देखक पहिले 6 साल 76 साल, बहुत एजेड छथिन। आब छोड़ू आरजेडी बीजेपी आ प्रशांत किशोर, आब खाय पर ध्यान दियौ। बड हल्ला केलहुँ अहाँ सब, अनेरे गनगनेने छी। अलावा एना एना पता परसल जाइ छै। बुद्धि भ्रष्ट हो गया है लड़का। गिलास के बारी। इंद्र भगवान के देखलियै ने, छत्ता टांगि के बैसल छलै तऽ खेत में। कतऽ? खेत में। लाबऽ हो भाई, 14 जे देबऽ के चूड़ा लाबऽ। आब भऽ गेलै। कुछ दिन के बाद आइ भोज खा रहल छी, संगे खा रहल छी। ओहि बेर संगे खेने रही। करीब 20 दिन पर भोज भेलै। एते दिन ककरोल में गैप नहि हेबाक। जे सब ककरोल के लोक सब वीडियो देखै छी, अहाँ सब भोज कऽ देल करियौ। बहुत विलम्ब भऽ गेलैए। आयुष तऽ तेना हमहूँ ओना गर्मी में अनेरे पसीना निकलि रहल छै। आयुष, चूड़ा चूड़ा दही के भोज, असली भोज की सागर बाबू? ए कम कम दहक ने, बस बस। ओहो नहि परसऽ अबै छै। ठीके बकलेल छै, कतहु धऽ दै छै। हाँ हाँ, वीडियो चालू छै। चालू नहि हेबाक चाही। ए ला, तोरे 590 देबै। हाँ, भऽ गेलै। चमन भाई, अहाँ सब बहुत आस रहै, लेकिन अहाँ धोखा दऽ देलहुँ। हाँ हाँ, की? हिनकर जियो वाला मोबाइल से हम वीडियो बना कऽ देलियै। डालना डालना, ठीक छौ, गमक आबि रहल छै। इम्हर अहाँके देखियौ परसा रहल अछि चूड़ा, आ खाली गप चलि रहल अछि, चुनाव चुनाव चुनाव, फलना जीतत, चिलना जीतत। आ ई नहि होश छनि जे भोरमे की खायब, अखन भोज खायब तही पर ध्यान छै, लेकिन चुनाव पर खाली चुनाव। आ टेंटमे ललका कुर्सी से पीरा कुर्सी भऽ गेल। बुझाइया टेंटके हर हरैद भेलैया। हल्दी। अहाँके खूब हँसी लगैया। मेहंदी पहिले भऽ गेलै लाल भेल। नहि, मेहंदीमे तऽ हरियर होइतै ने। नहि नहि, लाल होइ छै ने। तिलक अचार। बाप रे, ततेक डेग दै छै भैया, कोनो आगू नहि निकलि जाय बाहर। देखियौ केना देला है तिलक अचार। तिलक अचार हैया छै, आधा ओहिमे दऽ देलखिन। दूटा मिरचाइ दियौ ने यौ। दुएटा तऽ देलक है। दूटा आओर दियौ। कथी जाके मिरचाइ देलक? हाँ, ठीक छै, जाउ जाउ बुआ। हैया मैगी। 25 ग्राम के छोटकी मिरचाइ है। लेकिन ई करू है तऽ ओकरा लौंगिया मिरचाइ कहै छै। हाँ, बहुत। लौंगिया। सबसँ दहीके अहाँके छलैया डिमांडमे, दही आबि गेल। आ मिथिलाके सबसँ नीक भोज चूड़ा दही। दही हेबे देखियौ, चारू कात मटकुरी लऽ कऽ लोक सब आब चूड़ा दही लऽ कऽ। देखियौ दही हेबे, दही लऽ कऽ खाली चुनावके टॉपिक चलि रहल है एकदम करकरा कऽ। बा चमन भाई जे दही काटि रहल छै, एके बेर उल्टाए दै छथिन सीधा। तौलो काटि देथिन। हाँ, एकदम मटकुरी एकदम हेवी काटि रहल छै। देखियौ, आरो चेखे दै छथिन। ककरौलमे अहाँके दही एक नंबर अवेलेबल भऽ जायत, एकदम बढ़िआँ। पाइ खर्चा करियौ, सब चीज भेटत। की भाइ, आबि गेलै। बा कोइ कोइ दही तेना लैया जेना भाइ जे कि जे बर्फ खसल रहए। जम्मू कश्मीर के बर्फ ले छै बुझियौ। चमन भाई, मटकुरी खतम नहि भेलै? आँय, उम्हरे से हाथ लगाउ ने। आब छोड़ि दियौ, राखि दियौ। आब कहियो नया मटकुरी देत। हाँ, हैया आबि गेलै। झूठो के आब काटू, उम्हरे से काटू, हमरो सबके पाइबे जेबै ऊपरका। जहन चूड़ा दही के भोज खायब तऽ दही कटायब। ई हमरे सौजन्य से प्राप्त भेलै ने। गिरीश काके देलखिन हेँ पहिल नंबर। ठीके भेलै, सीनियर से शुरू केला है। पूरा छाली कटवा लैके छै। चूड़ा दही के भोज में मेन तऽ दहिए छै। अपन टोल वाला सबके देखियौ कनि चमन भाई ऊपर से काटि कऽ। हम तऽ आन आन टोल के छी। बस बस बस, रहऽ दियौ, रहऽ दियौ। बस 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 बहिन। चूड़ा दही तरकारी, ऐसा नीक भोज नहि होइ छै। सबसँ सादा भोज उत्तम। हैया, बाप रे बाप, देखियौ ने हिनका। धग एक आदमी जेने आगा से तौला ओने पीछे से जाओ। हँ टकलू दियौ कतौ दहिनामे बस। ए रह दियौ, रह दियौ, अचारेमे मिला देलियै अहाँ। चलो चीनी देल जाय, नवेद देल जाय। हँ नवेद दहक पहिले, तकर बाद आगाँ गप हेतै। शुरू करू यौ कुंदन, दहक नवेद उसरग करा, आब शुरू करू। उसरग तऽ कहियो लेने छी। सब देखियौ आब कोई ककरो दोस्त यार नहि, सब खाय पर ध्यान। सब्जी लाजवाब बनेने छै। आइ कात हमर बैसल छै आयुष। आयुष नाम छलै ने? हौ, बिसरा गेल रहै हमरा। ई अहाँके चूड़ा दही कम लेत, ई रसगुल्ला आम पर फोकस करै छै। दही डालना देबै ने? बस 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 भैया, डालना लाजवाब बनेने, एक नंबर। यौ डालना सही में लाजवाब बनेने।